अरे चले गई एकरो दिमाग आर नहि छौ गे हैं कोनोटा दिमागे ना काज करै छै आगे दिमाग कोन चीज खेबै ने भूख लागल छै तऽ कह तऽ ई जमे हमर ओसरा पर बैसल जमे छियै तू जो ने खिलैया पड़ै छै लोहिया लए कऽ बैस गेली हन। लोहिया लए कऽ बैठ खेबै ने सासुर से ऊपर आगा बढ़ि गेलै, कनिया लोहिये में खाइ छै हमरा ठीक तू खाइ देबे लोहिये आबे दही तोरे ना तऽ हमरो साथ छै तें ने बजै छी सुनली हमरे जकाँ साउस छै नीक होइ छै तऽ हमरे जकाँ साउस अच्छा रोटी दे एगो हम बड़ खराब छी हले उठ कऽ हमरा हाथमे सतुआ या गंगा जल दिअ आइ तऽ पचबो नहि करत माय तू जो ने हम दे देबै ओकरा खाइ लए। लोहिया घुसका होने नहि घुसकेबै झूठे खिला अरे घर से एगो रोटी दही राक्षसनी वैसे खाइ ल लाजे विचार न होइ छै आबै छियौ हले रोटी ले बा कते खाइ छी जेने अपने खा खा के पसर गेली तेना तो बेटो के तोरा धरा एते खाइतियै तऽ हमरो एतगो पेट भए जैते सुनलो देखै छी ने माय केना करै छौ खाइत कला मजा के लोन उड़बै ले मजा की कर जा बा, तऽ झगड़ा हम- भए जैतौ हमरा तऽ लगे दियौ। नहीं हमरा तऽ लगे बा तू सासुर में केना रहैत हबी केना रहै छी जेना एतो रहै छी कहियो ओना अथी रहै कर छी, ने वहाँ रहै छी। लग में लोहिया रखने छियै तोते थारी नहा नहा खेने जाइ छी और तब ने हमरा से निकाल निकाल खेबै अपने से बाबू कनि पानि लानि दे हमरा। हट, तू खाइ छह ईशान बिछाना हमरा कहै छह जे पानि आनि दे तोरा करती मोनमे अपना ओ विचार बाबू एगो बात कहिया अच्छा तू बतावा तनी गो में तू नहीं खाइत रहे सियान बिसियान अरे कनी गो में नहि खाइत रहियै फिर किया हमरा दूसै छौ तऽ दोस्त बनाय तो चुप करके पानि दे बेटी नहीं छै ना ना हम ओहन काम नहि करती अम्मा तोहर घरमे जे छै से ससुरो बेसनो छौ सासो बेसनो छौ आँय आ आबो छोड़ि देबही ई सब से नहि बाबू की बतैया सुनलो जब माछ मुर्गा नहीं खाइ छियन तब पेटे नहीं भरै छै घरमे सास ससुर सब बेसनो छौ आँय आबो ई सब छोड़ि देबही से नहि होइ छौ हो बाबू बकवास नहीं करा पानि दे तोहर जमाइयो तऽ खयबे करै छौ सबटा गिधोरे भेल छौ आँय की करबै ओकरा सबके सबके तू भ्रष्ट कए कऽ रखैत हेबही हो भैया कनि छिप्पा धो के आनि देबो मारबो ने जे झापर दाँतिए लागि जेतौ खेलियै ने बहुते सवेरे पुछलियै ने कहबै जे भैया खाय ला जाइ छियौ हम धो धाय के राखि दिहे हम जाइ छियौ सुतै लए ऊपर बेमारी वाला सुतै जाइ छै कहलियै ज्यादा खाइ लेलियै तऽ कहलियै कनि छिप्पा धो जाइ छै ऐंठ के नहि आब की तू नूनमे सतुआ घोरै छी हाय गे माय नून में सतुआ घोरै छी अहाँके नहि बुझल ये जे आइ सतुआइन छियै आइ देव पितरके सतुआ चढ़तै आइ पूर्वज जे जते अहाँके पितर अछि तऽ पितरके सतुआ बाँटल जेतै सतुआ देल जेतै आइए छै सतुआ आइ सतुआ नहि छियै अहाँ ने घूमल घुरैत रहै छियै ओ कनिए जोआ छलै से जाँता पिसलियै हन आ कहलियै पाबनि कए लै छी ओ भाई, ई बात तऽ हमरा बुझले नहि छलै हमरा तऽ भेल की जे तू नूनमे सतुआ घोरि कऽ जे छै से खाय लए बैठै छह हँ जे सतंजा देल छै मशीन पर सतुआ पिसै लए हँ ओ पीस देतै बिजली पर पीसै छै राति के पीसै छै ओ भिनसरे आनि लेब आ भिनसर मे सुति उठबै सवेरे गाछी से मुनगा तोड़ि कऽ आनि लेब अरे भाई हम नहि चढ़बो मुनगा गाछ पर मे बहिचो नहि तऽ किया ए ओ बड़ टन्नू कहै छै अरे एक बेर जे चढ़ल रहियो तऽ देखली रह कि नहि जे 3 महीना तक जे घर मे बैठल रहि गेलियो तऽ एकटा बात कहू अहाँ नहि आनबै बड़का छोड़ा के देहे भारी छै हम ककरा कहब अहाँ कहै छियै हमरा 3 महीना ठेहुन दर्द केलक आइ हम ककरा कहबै बड़का छोड़ा के देह तते भारी भए गेल छै ओकरा चढ़ले नहि हेतै हेबे तऽ ओकर जे देह भारी भेल छै आँय हँ आ तू ओहर देह तऽ पातर छौ ने तू अपने छड़ेप कऽ चलि जहाँ तोड़ि लिहँ जहन पेटा नहि तहन हमरे कहै छै गाछ पर चढ़ै लए। लोक सुनतै तऽ की कहतै रे भाइ लोक सुनतै तऽ की कहतै जकरा दू दू गो बेटा छै हाथी सनक जमाए छै घरमे पोता पोती छै तकर साउस गेलै हन बुढ़िया गेलै हन गाछ पर चढ़ै लए हम नहि जेबह आ ई तू कहै छौ हम नहि जेबह नहि हेतऽ तऽ लसकी लगा कऽ तोड़ि कऽ तोहर काम छै हुनका आननाइ ओ हमरा बुते नहि हेतौ हमरा ठेहुना देखै छी एखन तक दर्द करैया ओहि बेर जे खसलहुँ से गाछ पर चढ़ियो नहि मुनगा तोड़ि लिह लसकी लगा कऽ। ए छोटका छोड़ा के कहियै ने हम नहि जेबो मुनगा तुनगा अच्छा, तोड़ै ठीक छै हम लए। छोटके कहब हँ जो जा तुलसियो गाछ सूखि गेल छै तुलसियो पात जे दैतियै बिना तुलसीके शुद्ध केना हेतै चैत बैसाख महीना सब गाछ पतझाड़ लए लै छै जय हो देवी। दादी गई की उड़बै छी गई? अरे ई की उड़बै छियै? ई सतुआ उड़बै छियै। तोहर जे बाबा के बाबू छलखुन से जे मरि गेल छथुन, तोहर बा हमर जे साउस छलै, जते हमर पितर छलै सब जे मरि गेल छै, ओ सबके नामसँ उड़ायल जाइ छै। सब ई सत्तू उड़ायल जाइ छै, सबके नामसँ दै छियै, सबके प्राप्त होइ। दादी कनि हमर नन्नो नाम से उड़ा दिह, क्या हमर नन्नो मरि गेल छै। है छोरा, तोहर नाना मरि गेल, तोरा नानाके पुरखामे हम नहि छियौ, हम ओकर खानदानमे नहि छियै। हम अपनाके जाहिठाम हम जन्मलियै से हमर खानदान भेलै, जाहिठाम हमर बियाह भेलै, जतऽ हमर सासुर भेलै, ताहि खानदानमे हम छियै। तऽ हम अपना खानदानके देबै कि हम दोसरके देबै? भिनसरे चलि जइहेँ गाछी, बाबाके संग कए लिहेँ आ मुनगा तोड़ि कऽ आनिहेँ। ठीक छौ, हम लए कऽ जाइ छियौ। हाँ, जो सुतै लए जो। पाहुन छै ओसार पर सुतल आ बुचियो छै, हम केना जेबै पानि दै लए? जाउ अहाँ अपनेसँ कनि माथ पर पानि दए यौ, जुड़ा दियौ। तोरा दिमाग हत नहि छै की हैं? तू जेबे नहि करबही ओतऽ, हैं? आ ओतऽ बेटी जमा सुतल छै तऽ ओतऽ हम जइयो? की भए गेल? हैं? तऽ तोरा की भए गेलौ? तऽ तू ही जो। यौ मर्दबा तेहने छै। हे भगवान। की भेलनि? रौ टाटी वाला, तोरा लखबा धरे दो, पानि के दलही रौ? हगे। हगे हगे नहि कर। दिमाग नहि छौ? नींद मिलै छौ। की एनी भेलौ? पानि दए दलही, उझेल दलही। नहि छोड़ी, पानि छियै। छोड़ी हे छोड़ी। अजुका पानि गंगा जल छियै, लोक जुड़बै छै। जुड़ा हमर जमे तऽ दूध कटुआ छै, मे जेहने छै दूध बेच लेलकै। मम्मी हमरा पानि नहि दिअ कर। पानि नहि बक। आ ई छोड़ी लग छै, धकरिए भेल जाइ छै। हमर दूध पियै छै ने हमर शरम सामिल नहि के दूध लागै छै। छौ बजैमे? हाँ, जब साउस दूध बेचै लै छलहुँ हन। धू भाइ, अहाँ गाँवमे तऽ सुतलोमे पानि दए दै छै, हमरा गाँवमे तऽ भोरमे दै छै जोर पानि। शीतल ये तऽ मम्मी ने देलक, हम थोड़े ने देलक। धू भाइ, अहाँ अहाँके माय कहियो नहि सुतल, सुतलेमे पानि दए देलक। अच्छा, जेल गेलियै की? जेल गेलियै? लोक भोरमे दै छै तऽ हमरा गाँवमे दै छै ने भोरमे। हँ, की सुतले करबै? नींद जूड़ शीतल रहै तऽ मम्मी रहै तऽ मना भी नहि ने करै छै। सुति गेलियै, आब हमहूँ जुड़ा दू। ले, आब हमहूँ जुड़ा दे। धू भाइ। हैं? ऐसे काहे करता है? दांत निकाले चाहे तोरी के चलि गेल। धो भाइ, जुड़ा लै छी जो। आय सुनू ने। धो भाइ। आय। छौड़ा सब छत पर सुति रहै छै गर्मी दुआरे। आ देखियौ, पछ पूर्वा हवा बहै छै तऽ कते आलसमे छै सुतल। भैया उठो, बोलनी पड़ै छै, बाप रे। अरे मुन नहि पड़ै छै। दादी गे, डर गेलियै गे। छोटका रे, उठ। हम तऽ कहलियै भैया बोलनी खुश पड़ै छै ओ। अरे ओ तोरा नहि माय सिखेलकौ हँ? आइ चाचाके प्रणाम करी। गोर लागै छै चाचा, गोर लागै दादी, गोर लागै छै भैया। दादी गोर लागै छी, आशीर्वाद दी, जल्दी हमरा बियाह भए जाए। ई टाटी वाला नहि तऽ कोलका छौड़ा बियाह हेला आशीर्वाद लै छै। जुड़ायल रह, भगवान नीक कनिया देतौ। आ कहलियौ की? की बोलू दादी? ले ने बाल्टीन, ले ने। रोड पर कहली पानि देबै तऽ पानि दही ने। रोड जुड़ा देबै? हाँ, तऽ रोड जुड़ेबही। चलो नहि भैया। बुआ, उठ ने, बाल्टीन ले ने, रोड पर पानि दही ने। चलो हो चाचा, रोड के जुड़ा देबै, चलो उठो। चल चल चल। छोटका, उठ तऽ रे, जुड़ शीतल बेर भेलै। इहे बाल्टीन लगा देबो? हाँ, जो। चाचा, दू कोन बाल्टीन लेबक हो? एगो बाल्टीन है और छौ, इहो ले। अस्थिर तो करियो हो चाचा। करी नहि छै, ठीक से पकड़िया। अरे वासर नहि छोड़े ने कोलका, ठीक से चल। अरे उठ न, कहूँ सुतल छै, छोड़ि दे ने, दही ने रोड पर पानि दही ने, कनि मालक छै। हाँ मम्मी, तू भी आबै छी, बड़ी परेशान है। जो ने भैया कहीं दे दे। हाँ, ओ सब गेलै रोड पर पानि दे, तू कनि थैर ने, दए दे ने पानि, माल जाल छै, जोर से पर अच्छा नहि लो। छियै। फ्रेश होबे दी। हे हे, पाराक तऽ जुड़ा देलियै, तू सब जुड़ा ले। तू हमर दऽ दे छौ जुड़ा ला। चल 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 चल। हमरा नहि जुड़ेबै? हाँ। अहाँ हमरा नहि जुड़ेबै? हँ ये देखै छियै पारोके जुड़ेलियै हन। ओ दूटा जे अपन पारा अछि दुनू छोड़ा, हँ ओकरो जुड़ा देलियै हन। आब अहूँके जुड़ा दै छी। हँ, जुड़ब। लिअ, खूब खुश रह, खूब खुश रह। भए गेल ने? हँ, मन भरि गेल। हँ, ठीक छै, चलू। कही ना। चाचा हो, हम पहिले एकरा जुड़बै छी। दाइ, सौंसे रोड पर दाइ। ओतऽ सँ ओतऽ तक दही ने रे। हे देखियौ, हे देखियौ, दुनू बाप बेटा मे जे करै छै जुड़ छितर। अरे अरे अरे, बाप बेटा मे कतौ जुड़ छितर भेलै हन, आँय? अरे तोरो नहि बुझौ, आँय? बेटा अरे, तोरा जुड़ेल को तऽ जुड़ेल, तू केना ओकरा पानि दै छी रौ? दादी, ये देखी, पूरा पानी से भिजा देलको, देखी। हरो, पानि से नहि भेजल के चाचा छियै, भने जुड़ा देलको भरि साल जुड़ा। आइ तऽ कम से कम जुड़ा ले। जुड़ा गेलिए। आ बाप देलको पानि? देलकै। बाप, बाप नहि देलको माथा पर मानि की रौ? बाप जुड़ा देलकै। जुड़ा देलको। हाँ। अये, आ ओ दुनू कतऽ ये बौआ आ बुच्ची आर ये? अंगने मे ये दुल्हा, हम तऽ देलियै दुल्हा के। ते महर नहि एतै? एहि बड़का छोरा कतऽ यऽ? आ ओहो कतौ हेबे करतै की। हम तऽ कनिया के केबाड़ खटखटेलियै, कनिया के पानि देलियै। हँ। ई बड़का बौआ नहि छलै घरमे। तऽ ओहो कतौ हैत, घुमै फिरै लए गेल हैत। देखियौ, तऽ देलियै, कहलियै छोड़ियौ, कहलियै गई दुल्हा के छोड़ि दे, कनि चल रोड पर पानि दै लए। देखै छियै दुनू के। ए, देखियौ देखियौ देखियौ। ई कहिए नहि जाय लए, नहि। जाउ तऽ ने, ससुर से आशीर्वाद नहि लेथिन? अगर चलिए जो ने, बाप से आशीर्वाद नहीं लेबै। खुश रह। खूब। चलो। आइ लऽ ने, कनि हमहूँ जुड़ा दै छी अहाँके। हँ? हमहूँ अहाँके जुड़ा दै छी। हमरा? हँ। भाय, हम तऽ जुड़ायले छी। नहि यौ। फेर देख, कहै छै नहि यौ। आइ जो अहाँ हमरा जुड़ेली, हम अहाँके जुड़ा जुड़ा, दुनू पूरक भए जेबै, दुनू प्राणी एक मेल मे रहबै। सएह। तब। तऽ अहाँके जब इच्छा यऽ तऽ लिअ। दू भाय, कनि एना कऽ जुड़ा दियौ ने यै। ई की अहाँ पानि लऽ कऽ एना एना थप्पड़ थप्पड़ करै छी? हँ? दिल मे दिल मिला कऽ। हँ, तखन ने होतै। ठीक छै। हँ। अहाँ जएह कहबै सएह सही। हँ। कतऽ गेलै यौ? ए, भोरे उठि कऽ जे गेलै ओ। भोरे के पानि उझल देलियै तऽ गई। हे कोनो देखी। काज नहि होइ छै की? अरे पानि उछालि देलियै हन। तऽ? आ जुड़ शीतल छलै से नहि तोरा बुझल छौ? कोइ अखन पानि हरेबे नहि केलकै, तोरा सबके पढ़रतिये नहि आँखि खुलि जाइ छौ सब ने? सुतले छै। नहि। तऽ छै, हमहूँ सुतल रहब। हे। आहा। खूब खुश। बाल बच्चा के लोक आइ जुड़बै छै। छौड़ा के तऽ हम सुतले मे जुड़ा देने। हमरा धारा बड़ जोर से लागि गेल छल। हँ। रातिमे अंडा भुजिया छोड़ी कते करू कए देलको मिरचाइ से। तऽ तें तू सुतले मे ओकरा दए देलही? हँ, सुतले मे दए के चलि गेलै हमरा। आ कहलियौ जे कनिया के देलही पानि माथ पर? हँ, दए देलियै, ओकरो जुड़ा हँ। देलियै। कनिया के जुड़ा दिहे। हँ। आ सुन। हँ। आ चलि जइहे अथी गाछी। हँ। बाबा के सारा छौ, दादी के सारा छौ। हूँ। तकरा छील बना दिहन। अच्छा। आ दूटा खुट्टा गाड़ि कऽ पैनसल्ला टाँगि दिहन, एहिपर तुलसी गाछ रोपि दिहन। आ छोड़ी जे हम कहबो तऽ ओतऽ जाकऽ नैवेद्य चढ़ा देतै। अच्छा, ठीक छै। ओ जेना सब साल करै छै ओ तऽ हँ, सब तहिना। करतै। हमही करै छी, आओर के जाइ छौ करै लए? आ तू छी ओकरो बौओ के सिखेबही। आ कोदारि छौ ने, फेर बेड छुटला कोदारि देबही तऽ हम छोड़ि छाड़ि के चलि अयबौ, से कहि देलियौ पीछे पहिले। कनि पचरी दए दिहन छुड़िया से तऽ तब हौ से। भाइ, सब बेर हमही पचरी टोकरी पर। आ तू अपना बेटो के लए जइहन संगमे, ओहो सिखतै। ठीक छौ, सिखा देबौ। हे यौ, चलू ने अपना सब। हँ? ते कनि थैर। चलू ने। हँ, माल जाल के देखिए। हँ, चलू। पानि देलियै तऽ आ माल जाल उठलै, खेतै कि नहि खेतै ने? चलू। बेटी पुतोह रहै तऽ तब सबटा काज हमही करियौ। आँय, ई पानि पटा देलकै भोरे उठि कऽ। अङ्गना कहलियै हँसैत लीह, अखन तक नहि उठलै। चल। हाय गे, मैं मर्दबा साने कर गेलै की नहि? देख जे अङ्गना निपैत खुरे ठेले हन। तऽ जेबै के बाटे तोरा? जेबै के कपार बाटे? पर देने। नहि, ओने बाहर दलान पर हाथ पैर धोइ लेती रहै। हाथ पैर धोइ लेतै दलान पर। पाबनि तिहार के नाम रहै छै, चालि छै, चाप ठीक बाते कथा सुनै लए करैत रहै छै। जाउ ने, हम निपब। ऐ गबर गबर सुनै छै, कहै छै टपै लए हम निपै एतऽ। ओ बाई, तऽ तोरा नीप नहि होइ छौ? नीप नहि छै। एतऽ खड़ा छै, कहलियै मुनगा तरकारी आनलकै मुनगा। सारा धुआ देता। एते टटा मुनगा। एते टटा मुनगा छै। राजगोर के गाछ पर छड़ पर नहि होइ छै तऽ कहै छोटका छोड़ा के ले लगी लए के तोड़ि देतै। बैठल छै। सबटा लोक लए गेलै तोड़ि कऽ। लए गेलै ने? हँ। हे जाउ ने जे हेतै से जे छुट्टा बटा छै एगो दूटा बीज लए आनि लेब। आ छौड़ा सब गेलै गाछी बिरछी पटबै लए से अखन तक नहि एलै हन। रौ भाइ दुनू टा के भेजली। हँ जतै नहि दूटा तऽ दुनू टा के बैठो मारि करैत हेतौ। मारि करैत हेतै। ओ छौड़ी से घर लगेने छै, घर नहि निपल जेतै। आँय तऽ जो ने कनिए टा मे कहै छलियौ हैं तऽ ओकरा बहसा के राखि देली हन। बहसा के राखि देली। ई नहि होइ छै जे हँ ससुर बास छी हम, आब नैहर छी, माय लग छी, घरवला हम केना उठब आ नहि उठब। आब अखन जमायल हम जेबै उठबै लए। दुनू ने रे बाही चलता तऽ हम तऽ निकलबै से तू बीच में बैठल छी तऽ हम केना निकलब? ई कात बाटे निकल ना निपब खुरेट देलक अंगना के निकले ला कि ने ने गबर गबर सुनै छै। तोर भाई चल ने तऽ ई आगू था था ना बाबा को कहै छै बाते ने बुझा निकल। देख तऽ फाड़ियो दे। तऽ फाड़ अखन ई कपड़े फाड़ दिहन सौंसे देह के फाड़ि दो यार। हमरा बेर होइया। पैसा नहीं छै भाई तो केना सिएबै? पैसा नहीं छै, कटरा लागे भीख मांगते से ने पैसा नहीं छै। बाप तऽ दै घड़ी में कहलको जाय हम एतेक देबै आ दै घड़ी में छिप लेल। कहलकै जे हमरे बाप दैत रहतै ने खाना नहीं खर्चा कथी नहीं छै, लिखित के नहीं छै, भरि दिन हम ई गछलको ओहि बेर में से हम जाबे रह जियब ताबे देबै। देलकै हमरा सौंसे देह पर साड़ी साया भेलै, हमरा नहिरे के रहै छै, केकर देलहा रहै छै, जकर जे जन्म के तकरा दै छै, एकरो जन्म ला मरि गेलै कहते ने दै लए। लो भाई तऽ हमरा जे हाथ पकड़ेलको तऽ हमरा नहि देतौ। हाथ पकड़ेलको ई हाथ पकड़ के आनलकै से कते हमरा दै छै चौरी लहठी जोड़ि कऽ। देखी तऽ बैठो सबटा जे फाड़ि देलियै हन। भने फाड़ि गेलै बक्सा में रखने तऽ नवका नवका पुरना के चट्ठा जा जा जा। आइ कपड़ा बदलो बक्सा में से जब कहि देलियै पाबनि तिहार छियै, नहि तऽ भरि साल पाबनि मे देखा दै छियै हम। छौड़ी जे छै से साँझे पट जे बंद केलकै, जाके ने पट खोले के बेर नहि भेलै, जमायल छै तें हम मुँह बंद केने अरे मम्मी एते कथी ले चिल्लाबै छी? कथी तोरा तऽ शरम नहि होइ? चिल्लाबैत रहै छै, नींद हराम कए के राखि देले। नींद हराम कए देले। अपने नीप लतहुँ अभी। अपने नीप अखन उछड़े त कत कत नीप लेती रहे हैं? कखन नीपतियै ने अभी टाइम कते होलै गे? कते टाइम भेलै हन? छौड़ा सब गेलै गाछी, ओ एते खेतै पीतै ना। तहूँ चल जैते रहे गाछी, हम अपने क्या लतहुँ घर। अपने क्या लतहुँ रहे? हमरे एलखिन समझाबै लए, हमर दादी छथिन हमरा एलखिन समझाबै लए। एना तऽ बाप के नहि देखै लए चाहै छी, लड़ैत रहै छी, चिल्लाबैत रहै छी। मर्दवा से लड़बै नहि, सौंसे टोलक मुल्लक मुर्गा तोड़ के आनलक, मुर्गा नहि आनलक हन, सोचा तऽ डोल। हम जइयो तोड़ के आनि दिले। तू जेबही गाछी तोड़ै लए। चिल्लेबही तऽ की भए जेतौ? नहि चिल्लेबै। अंगना घर निपै लए भागल जाइ छै बता? भागल नहि जाइ छै। जकर बेटी हाथी जेना बेटी हम अपने नीप ले। अपने नीप ले। है नीप। हट जो, नीपै ले तऽ जो। आ जल्दी नीप के तैयार हो। जल्दी नीप के तैयार। हम जाइ छियै पोखरि कनि सामान आनै लए। जो जो जो। हसन ले आ गोबर के फेंक दे ना काट। ना फेंकबै अभी तू फेंक ले। हाँ फेंक दो। अच्छा जी बहुत बकवास बोलै छी। एते तऽ हमर सासुन चिल्लाबैत रहै छै, जते हमर माय चिल्लाबैत रहै छै, पगली मारबो नहि केली। सारा हमही एगो बनबै लए देखैत रहियै ने। हाँ बोझ अंगना निपै छी छछारी काटै छी। हमरो जैसे हेतो तैसे हेतो। कने नीक से अंगना निपै ने, गोबर नीक से नीक काट। आ हमरा पर हम मरि जेबै तऽ तू हमरा विसारा बनबै, हाथ उठेल नहि छै। एक हमर जमाइए यऽ जे कतौ गारि बाजै छै तऽ हमरा नहि मुँह उठा कऽ बाजैए, कोन कोन कथा ने कहि दै छियै, बेचारा देह झाड़ि लैए जे जो साउस छियै ओकर कहै छै कहै छै। कह ने जमाए के हमरा नहि बोलबी। तोरा नहि कहब तऽ हँ ठीक हौ तोरा। तोरा जे लगै छै ने तू तऽ नून पर है खिलेले ही दमाद के। समझ में अइलौ? अड़सठ नहि बाज, नगर लोक सुनतै की कहतै? कोन चीज कहतै गे? कोन चीज कहतै गे? जमाए के नून पानि खिबै लए हम ओहने छी गे। अपन बेटा पुतोह जमाए के जे मर्जी बोल दै छी। अपना बेटा पुतोह हम किछु कहबे ने करै छै। हम कहियो अपना पदरा में लै कोशिशे ने करै छियै, बेटा बियाह देलियै पुतोह के छियै। छौरो सब आबै छै गाछी से। तोरा दुनू टा के हाँ बाबू एक बात कहिया, ई गोबर जे छा ने दुनू दुनू नहि भुकबो, बुढ़िया के जात सुनैया, हमरा तऽ कंफ्यूज नहि करबो, नहि तऽ हम बुझि जाउ झगड़ा भए जेतै। अरे ओकरा हम की सुनेबै? हमरा तऽ होइए जे कहिया ओ मरि जेतौ जे हमर बहिन के दिमाग शांत भए जेतै। मारि दिया बुढ़िया के, मारि दिया, गोबर खिया देबा। हम जे मरि जबा ने तऽ कुत्ता बिलाइ जकाँ बौएबो। गोबर खिया देबा बुझि जाहक। हमरा मरै लए हाथ उठबै छथिन। आ एतने गो अंगना में दू दू टा धरने रहिए, दू दू टा। हाँ ई तऽ गायरे से छछारी काटि लेतै तऽ अंगना निपा जेतै। तब तक तोरा की बुझा पड़ै छौ गै? आइ जुड़ शीतल के दिन हम जुड़ा रहल छी अहाँके। अहाँ अपना फल से हमरा बाल बच्चा के जुड़ायब, हमरो जुड़ायब। कने फल नमहर नमहर देबै। हे वंशदेव, हमरा वंश के अहिना हरियर बनेने रहब आ अहिना 1 से 21 वंश बढ़ायब हमर। ललुआ मोड़ ने मेरे। हाँ, कबे ललुआ मरि। हे देवी देवता पितर, ए जन्म में जे देला से देला, अगला जन्म में ने हमरा लड़का नहीं भेंट करे, हमरा सरहे बर मिले, हमरा किस्मत में पारे होना चाहिए, पारे से हम बियाह के लेबै। धरती पे लड़का लोग पूरा आवारा है छै कुत्ता। नीक जकाँ साटी ने भाई, मरलो के बाद बुढ़वा के देखै छी। देखे जाउ भैया कते नीक जकाँ आ कोन अथी के करै लए बाप नहि आबै छै। हँ भैया की भेलै? भला नहि गेली ढुकल। सटै लए पानि भेलै गाँव बास सबमे? भैया फूल लऽ लिअ ने तोड़ि के। आ तुलसी गाछ ये? आ तुलसी नहि मिललै भैया। धुर भाई, ओहि पर कहलकै तुलसी रोपै लए। नहि मिललै, कहाँ से लेबै? आब की करबै? तुलसी निपना। दादा छियै ते बाबा के सारा निपबे नहि करबै। बाबा के सारा निपनी ने। फूल गेलियै एते दूरा, माटि फूल कनि बढ़िआँ मिललै वाला नहि। देथिन तब हटा ने। ने भैया, हाथ धोबै। भैया देखक ने भेलै कि नहि? अरे, गजब बात छै, भाई बहन में कहूँ माटि पानि खेललक। माटि पानि नहीं नहीं, भाई बहन में ई गलत बात। थाले लोग देखते तऽ की बोलते गांव समाज के आदमी? थाले थाल छै। आ रोग बाप टूरा तोरो लगबै छियौ, कोई बात तो ने उ छोड़ा किया ठिठिया छै, एकरो हम दए देबै। नहीं। हे देखो, ई गलत बात करै छै। बाबा के सारा वाला एना नहीं करह, सुनलो? ई गलत बात। अच्छा ठीक छै, ठीक छै, चल। कोनो गलत बात नहि छै, आइ जे हेतै से हुए दी खेल पोखरि में। मे आइ छोड़ि के पोति दै छी। हाँ जेना कनियो हम पोतै छलियै ने, कते छिछिया छै तऽ। तनी हाँ, हम तोरा बाप आब के नहि ने खेबै तऽ आबियो छिछियेतै। तोरा बाप के खेबै। हाँ तऽ गारि देबी सुनली तऽ मारी जते माछर आ नहीं। जते गारि देबी केचली मे उठा उठा पटक देबी। भए गेलै ने भैया? लोक देखतो तोरे ने दुसतो, कतौ बहिने के रंग माटि लगबै छै। तऽ माटि नहि लगेतौ तऽ की करतै? माटि पेट के हम फोड़ि देबो बाप टूरा, नहीं तो फेर गारि देली तऽ देख ले, थाल पटक के लगबो यहाँ मे तोरा। पटकबो लगबो, जेबो कहै ले माय के सब देखैत दिन रहियै। घर किया दै छी गे, घर किया दै छी? पटक दियौ, रगड़ देबो यहाँ सर हम। हो भैया, एते लड़ाई करबो, चलो ने घरो पर। ई कहियो नहि सुधरे वाला छै, कहियो नहि सुधरे वाला छै। हम जाइ छियो ने कहै ले, लकबा धरेबो तोरा। तोरा लकवा ने। ए, जल्दी बेमारी कर, नहि तऽ वाला यहाँ यहाँ तुलसियो गाछ आनऽ पड़तौ, और तोरा हम पोति देबो, और पोति देबो बढ़िआँ जकाँ। अरे, हो भैया, दही तू ने। और ई सब की करै छै हो? हाँ, तऽ तोरा नहि खेलैके छौ, तू नहि खेलमऽ। हे ले तू यार खेले जा। अरे बाप टूरा रे, खेले जा। हमरा कथी ले छी गाम पे बहनै छौ खेले जा। कान दबी रो। ए ए, तोरा सबके फेर हेता आबि के जे आ बाप देखै छौ पूरा हमरा गंदा कए देलकै पूरा पहिले- देह के लकबा वाला पहिले चौड़ा। सुन निकल कहने देखो पूरा नहीं टी-शर्ट बाबा, लगा हम नहीं बोलै छियै झूठ। ये देलका, ई देलका, बहनै के नहीं देलका हमरा। नहीं हो बाबू, इहा ई देलकै बाप हन। हम बाप बड़का के भैया के इहा देलकै हन पहिले। नहीं बाबू, ये देलका ई पेट फुल्ला। देखे। अच्छा, हाले हाले रोक। ई पेट फुल्ला रोक। दे देलका पूरा माटि। हम माटि देबे नहि तोरा केलियौ। सबके भाई बहिन में कखनो नहीं बनतौ। नहीं छै जानल हम पेट पर मार। फेर हम रगड़ देबो थाल मे, कहि देलियौ पूरा टी शर्ट पर तू दए ई देलियौ। बाप कहू का छोरा बहनै के घर में छै, नहीं देलकै हमरा देलकै। अच्छा चल रोक। मजकुआ लागै छौ लकबा वाला जे माटि दै छी, देखै छौ ने? रोप ने जल्दी, लेट हो, रोप जल्दी। जल्दी रोप ने, चल ना। रोप जल्दी। रुक तोरा आइ हम बतबै छियौ। हाँ हाँ, बता तू। जय हो बाबा, गोर लगै छियै। नीक से लाग, नीक से लाग। देखै छौ ने बाबू, एकरा चालि कते चालि एकर बिगड़ल जाइ छै। बाबा। एकरा हम बाबा कहै छै, बाबा हो। छोड़ी के माटि हम दैत रहबै, हरदम दैत रहबै। ई खा खा के मोटा गेलै हन एतऽ। तोर बाप के कमायल, हमर बाप अभी जिंदा यऽ। तोहर बाप छौ तऽ हमर बाप नहि छै? देखै छी पोति देबो तोरा। नैहरा मे तऽ रहि नहि छी। हो भैया, छोड़ि दहक आब, कनी दिन तऽ रहतै, छोड़ि दहक। बहनै छै घर में, जान ओकरा दीह। आइ तऽ ओकरा उठा उठा पटकबो। तऽ बहिन के कथी लए दै छौ माटि? तोरा नहि देबो, तू हर पानी करै छी, तोरा नहि देबो। आब ई एहर पानी अरे, कथी के लिए? अरे चल चल, एतऽ रहमे तऽ तीनू टा के नहि पटाइन। नहीं तू वो समझावा ने नहीं ना। मोटका के, हमरा पूरा बात बात देलकै या। जो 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 तू अब जे बनना है बनाओ अपना। गई सुन ना, पूरी बना लिया, बड़ी बना लिया आ बड़की भौजी के गोसाई निप के गोसाई पर चढ़ा देतो। हम दुनू प्राणी जाइ छौ गहूम लारै लए। बेसन साइन दै ने मम्मी। हमरा ओते नहि हेतै, ओते हमरा नहि ओतरा रौद भेलै। हे हे, हाँ। चलू खेत पर बोझ अब भरका। नहीं सुनै छी। चलू। बड़की तऽ भौजी चलि गेलो, बेसन के सानतौ? अच्छा नन्द भौजा मिल के करिया। हँसुआ लए लिअ, हँसुआ। ले ले ले, चल। चिड़िया छोड़िया कहलियो सानै ले तऽ भागलो। खाइते रहिए एते देबो बना के हमहूँ छोड़ि देबो। जे मन हेतौ से करिहे। नहीं बनेबो आब रे, हाँक दी मौगी के। गए बुढ़िया, पुतोह के बोला। अच्छा हम कहि देबै ओने कल पर।